की अहाँ सब कहियो विचार केने छियै जे वकील सब आखिर कारिये ड्रेस किया लगबै छथि? हरेक बातके पाछा विशेष अर्थ होइ छै। कारी रङ्गके पाछा सेहो विशेष अर्थ छै। कारी रङ्गके खास कऽ कऽ शक्ति, सम्मान आ गम्भीरताके रूपमे लेल जाइ छै। मुदा ऐतिहासिक बात कयल जाय तऽ जखन 17हम शताब्दीमे बेलायतक राजा चार्ल्स द्वितीयके मृत्यु भेलै, ओहिके बादमे ओतुका वकील आ न्यायाधीश सब कारी ड्रेस लगौने रहथिन, जे बादमे परम्परे जकाँ बनि गेलै। आब धीरे धीरे विश्वके हरेक कोनामे वकील सब कारी रङ्गके ड्रेस लगाबऽके शुरुआत केलखिन। कारी रङ्ग गम्भीरताके प्रतीक तऽ छैहे, सङ्गे ईमानदारिताके प्रतीक सेहो मानल जाइ छै। जखन वकील सब अपन तर्क रखै छथिन अदालतमे तऽ ओ गम्भीरताके सङ्ग तऽ रखबे करै छथिन, सङ्ग सङ्गे ईमानदारी पूर्वक सेहो रखै छथिन, जे ई कारी रङ्ग प्रदर्शन करै छै। बादमे जाकऽ जखन ई कारी रङ्गके प्रयोग वकील आ न्यायाधीश सबके ड्रेसके रूपमे आबऽ लगलै, ओहिके बादमे इहो एकटा तर्क देल गेलै जे वकील सब लगमे एकटा बाध्यता रहै छै जे पेशेवर रूपमे अपनाके हरदम प्रस्तुत करऽके। कारी रङ्गमे दाग बहुत कम लगै छै, ओहू हिसाबसँ अपन व्यक्तित्व प्रदर्शन करऽके लेल, अपन बढ़िआँ व्यक्तित्व प्रदर्शन करऽके सङ्गहि हरदम अपना आपके सामनेवाला व्यक्ति लग पेशेवर रूपमे प्रस्तुत करबाक लेल सेहो कारी रङ्ग वकील सब प्रयोग कयल करै छथिन आ कारी रङ्गके कपड़ा प्रयोग करै छथिन।